जय मिथिला, हम छी ललित नारायण झा, अपने लोकनि के स्वागत कर रहल छी मिथिला मिरर में। एकटा खबर आबि रहल है जे दरभंगा एम्स के रास्ता साफ भ गेलै। शोभन में जे नया जमीन एम्स निर्माण के लेल देल गेल छलै तकरा केंद्र सरकार स्वीकृति दऽ देलकै और एहन तरह खबर जे छै से बिहार सरकार के तरफ से आबि रहल छै जे ओहिठाम से स्वीकृति पत्र भेट गेलै और तकरा बाद जे छै से आब एम्स निर्माण में खासकर दरभंगा एम्स निर्माण के रास्ता प्रायः आब साफ भऽ गेलै। एहि पर बहुत दिन से लगातार जे छै से खींचातानी चलिए रहल छै और एम्स के लऽ कऽ हमरा सब कतेक रिपोर्टिंग केलहुँ हैं ओ तमाम तरहक चीज अपने लोकनिक सोझा आए। लेकिन 1264 करोड़ के लागत से बने वाला 750 बेड के एम्स लगातार राजनीतिक चक्कर में कतेको साल से हिचकोला खा रहल छै। कखनो ओहि जगह पर, कखनो ओहि जगह पर, तऽ कखनो ओहि जगह पर, कखनो केंद्र के पाला में तऽ कखनो राज्य के पाला में, या फिर कखनो दुनू गोटा पासिंग बॉल खेला कऽ एहिठुनका जे जनता छै तकरा गुमराह करैत रहलै। अमूमन 2015-16 से 2024 आबि गेलै और कुल मिला कऽ एहि 9 साल में जे मिथिलावासी के भेटलै ओ सिर्फ भेटलै दर्द और झूठ वादा। कखनो कोनो जमीन पर माटि भराइ भऽ गेलै तऽ लोकके एहन तरहक एकटा आश जगलै जे नहि आब माटि भराइ भऽ गेल छै 13-14 करोड़ के लागतसँ तऽ आब एहिठाम एम्स बनि जेतै। मुदा फेर ओहिके बाद दोसर जगह चिन्हित भेनाइ, फेर तेसर जगह चिन्हित भेनाइ, कखनो केंद्र के अटखेली तऽ कखनो जे छै से राज्य के अटखेली और एहि तमाम तरहक चीज के बीच में पिसैत रहलै करोड़ों मैथिल। लेकिन आइ जे खबर हमरा सबके भेट रहल है ओ खबर ई अहाँके जनता दल यूनाइटेड के हवाले से या बिहार सरकार के हवाले से जे खबर आबि रहल छै जे केंद्र सरकार स्वीकृति दऽ देलकै और एहि विषय पर बिहार के जल संसाधन सह सूचना एवं जनसंपर्क मंत्री संजय कुमार झा एकटा संवाददाता सम्मेलन कऽ कऽ ई चीज कहलखिन जे हमरा सबके एहन तरहक स्वीकृति भेट गेल है जे आब जे जगह पर शोभन के जे जगह छै ओहि जगह पर प्रस्तावित जगह पर एम्स बनेबाक लेल केंद्र सरकार तैयार भ गेलै। दरभंगा एम्स को लेकर के भारत सरकार से भी सहमति का पत्र आ गया है। बिहार सरकार ने, मैं एक चीज स्पष्ट कर देता हूँ, ये प्रस्ताव दिया था स्वास्थ्य विभाग ने कि अब जब नया डिजाइन आप बना रहे हैं तो उस नया डिजाइन में आप ये भी कर सकते हैं कि आप तो बोल रहे थे कि नीचे मिट्टी भरना है, तो आजकल पिलर पर भी स्ट्रक्चर खड़ा हो जाता है। ये सुझाव दिया कि भाई पिलर पर स्ट्रक्चर खड़ा करके और नीचे वो पार्किंग हो जाता है, नीचे में आपको बेसमेंट। इतना बड़ा बेसमेंट बन जाता है, इतना बड़ा लॉन्ड्री बन जाता है जो कपड़ा उपड़ा जो धुलता है इतना रूम में सारा, तो वो सारा आप नीचे में कर सकते हैं। और जो 309 करोड़ बिहार सरकार को मिट्टी भरने में लगता, वो पैसा हम आपके एजेंसी को दे देंगे। ये नहीं कि वो काम आप भारत सरकार को करना। या तो इस पर अगर आपको लगता है कि नया डिजाइन से ये बन जाए तो ये ठीक है, और नहीं आपको लगता है कि जो मिट्टी भर के ही भरना है तो उन्होंने कहा है कि हम नया डिजाइन बना रहे हैं, वो पत्र उन्होंने लिखा है। और हम कोशिश करेंगे उस नया डिजाइन में जो आप सुझाव दिए हैं अगर उस रास्ते कोई बात बन जाए, अगर वो बन जाएगा तब तो पिलर पे ही ये पूरा स्ट्रक्चर खड़ा होगा, उस पर वो काम कर रहे हैं। उसमें जो पैसा बिहार सरकार का इससे देना है वो देगी। अन्य जो उन्होंने डिमांड किया है, चाहे वहाँ 4 लेन रोड बना कर देना है, चाहे बिजली को शिफ्ट करना है, पानी का इंतजाम करना है, वो सारा काम बिहार सरकार कंसेंट दे चुकी है, वो सारा काम बिहार सरकार करके देगी। अब शोभन में ही दरभंगा का एम्स बनेगा। हालांकि एहि बयान के तुरंत बाद दरभंगा के सांसद गोपाल जी ठाकुर एकटा लंबा चौड़ा जे छै से पोस्ट लिखै छथिन और ओहि पोस्ट में ओ कहै छथिन जे एम्स के निर्माण पर जे राज्य सरकार छै ओ निजता के पराकाष्ठा पर पहुंच रहल छै, एहन तरह कोनो बात नहीं छै। केंद्र ओ चीज कहि रहल छै जे तमाम तरहक बात व्यवस्था के सुदृढ़ कऽ कऽ जो हमरा ई जगह देब ताहिके बाद हम एम्स बनेबाक लेल तैयार छी। एक तरफ मंत्री जी के प्रेस कॉन्फ्रेंस और दोसर तरफ सांसद जी के ई पोस्ट, कुल मिलाकर एखनो हमरा विरोधाभास लागि रहल अछि। हालांकि प्रेस कॉन्फ्रेंस में एहन कोनो चीज, एहन कोनो नोटिफिकेशन या एहन कोनो सरकारी कागज नहीं देखायल गेलैया, लेकिन हमरा सब जे विधायक जी के बयान, जे मंत्री जी के बयान छनि ओहि बयान के आधिकारिक मानैत छी। कारण एहि दुआरे जे मंत्री जी जे कहैत हथिन से सत्य कहैत हथिन, मुदा तखन सांसद जी जे कहि रहल छथिन ओ की कहि रहल छथिन, आब ई देखबाक जे छै से पुनः एक बेर दिलचस्प हेतै जे की वास्तव में केंद्र सरकार बिहार सरकार के स्वीकृति दऽ देलकै जे बिहार सरकार जे टर्मिनोलॉजी यूज कऽ रहल छै जे माटि नहि भरा कऽ ओहि पर पिलर पर पूरा स्ट्रक्चर ठाढ़ कयल, अब फेर कहूँ एहिमे पेंच नहि फंसै या फिर की हेतै, एहि तमाम तरहक चीज के देखबाक लेल हमरा सबके कने प्रतीक्षा करऽ पड़त। लेकिन हमरा तऽ लगैया जे एम्स के निर्माण पर एखनो जे छै से उठा पटक जारी छै। जते काल तक एम्स निर्माण जे छै से शिलान्यास नहि भऽ जेतै या फेर काज शुरू नहि भऽ जेतै तते काल तक एहि तमाम चीज पर विश्वास कऽ लेनाइ हमरा बहुत सहज नहि बुझा रहल अइ। कारण एहि दुआरे जे एक तरफ मंत्री जी के प्रेस कॉन्फ्रेंस और के तुरंत बाद सांसद जी के ओ एकटा दोसर प्रेस कॉन्फ्रेंस जे एहन तरहक कोनो बात नहि छै, जते काल तक केंद्र सरकार के ओ तमाम तरहक चीज नहि भेटतै, पूरा समतलीकरण नहि भेटतै, विद्युतीकरण नहि भेटतै, सड़क के चौड़ीकरण नहि भेटतै, पानि के व्यवस्था नहि भेटतै, या फेर एकटा जे एम्स के मानक जे जे जमीन छै ओ जमीन अगर नहि भेटतै तते काल तक एहिठाम एम्स निर्माण नहि हेतै। तऽ कुल मिला कऽ एखनो जे छै से हमरा ई बहुत सहजतासँ जे छै से ई पचैवला चीज नहि बुझना जा रहल अइ, लेकिन एम्स बनि जाय ई कल्याण जे छै से सम्पूर्ण मिथिलावासी के हेतै और हमसब तऽ इएह चाहबै, इएह चाहै छियै जे एम्स कतौ बनौ दरभंगा में, लेकिन एम्स बनौ जरूर। एहि तमाम तरहक अपडेट के लऽ कऽ अपने लोकनिक सोझा आयब, लेकिन अपने सब जो ई वीडियो यूट्यूब पर देख रहल हैब तऽ चैनल के सब्सक्राइब जरूर कऽ देबै और जँ फेसबुक और इंस्टाग्राम या ट्विटर पर देख रहल हैब तऽ ओकरा लाइक शेयर केनाइ नहि बिसरब। बहुत बहुत धन्यवाद, नमस्कार। Tufcon XT600 HCR TMT Rewa। पहले भी बोला था, अगर घर को बनाना है एक्स्ट्रा टफ तो आप भी दिखा सकते हैं अपनी हीरोपंती टफकॉन XT के साथ।